झापर जा गोला मारा न ओकरा, बुझल कि ना? तोहर मौगी जे पबजी खेले ह आ तू ओतऽ दिन रात सब्जी कटै छ तऽ मौगी के दू झापर मारबह तऽ नहि हेतऽ? हैं, ओतऽ बिछान पर बैठ के खाली पबजी खेले ह, ओकरा पबजी के बीमारी धऽ लेने, बुझल कि ना? जल्दी से हॉस्पिटल में लऽ जाके ठीक कराबह, नहीं तऽ अखन तोरा मौगिए बने न भनसे करबे अखन मौगी बना कऽ आ बाद में तोरा कछुओ सफा करे तऽ, बुझल कि ना? हेलो दोस्त, अहाँ सब केना छियै? तऽ आइ फेर से लगाए गेल विषय के बीच में पबजी गेम के रोस्ट वीडियो। जते पबजी गेम के गीत गेने तकरा सबके पेले वाला छियै। ठीक है, बिना बकचोदी के वीडियो स्टार्ट कर छियै। स्टार्ट करे से पहले बता दै छी कि चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटी दबा के लाइक कर दियौ वीडियो के आ नीचा में जाके कमेंट कर दियौ वीडियो केहन लगल। और अहाँ सबके एकटा बात बता दै छी कि वीडियो देखै छी तऽ मजाक रूप से देखबै। ई वीडियो पर में के केटा मसके कि अहाँ सबके एंटरटेनमेंट कराबल ई नहि करू दिल पर ठेस पहुंचाबे के लगी। तऽ बिना बकचोदी के वीडियो स्टार्ट करी। देखो हौ लुगा धइल बा आदमी खानी खींच दो ना त पुलिस के फोन कर के कह देब कि हमार भतार 4 दिन से खोखता। अरे ना हो, जा तनी, जा तनी। हाँ ठीक बा, जल्दी जा। गे मौगी गे, तोरा किनको लाज शरम हो कि नहीं से कहता? हैं, अपना बिछान पर बैठ के पबजी खेले छी पबजी। हैं, तेरा पबजी तोहर बाप के कंपनी होता ना? हैं, आ ओकरा जे कहै छी हमर सजा खींच देला, साड़ी खींच देला, खाना जे बनबबै छी ओकरा से, हैं, तोहर बाप के नौकर हाव? हैं, आ कहै छी साड़ी सजा नहीं खींच देबी तऽ पुलिस के चौके देला हमर भतार के कोरोना वायरस लागि गेल है। देखो हौ लुगा धइल बा आदमी खानी खींच दो ना त पुलिस के फोन कर के कह देब कि हमार भतार 4 दिन से खोखता। वएह से डेरा डेरा के ओकरा से काम करबै छी नहि, ओ तऽ ओहिने भतार हो जे तू जे कहै छी से करू, बुझली कि नहि? हमरा जगह जे रहितौ ने हमरा जगह तऽ समझ ले की करैतियौ, बुझली कि नहि? नाश कऽ दैतियौ सोझे, बुझली कि नहि? ओ तऽ ओहिने मौगिया भतार हो ने जे जे कहै छी से करू, बुझली कि नहि? गारि धुआ लै छी ओकरासँ आ कचिया सफा करा लै छियै, सब काम करा लै छी, बुझली कि नहि? हमरा जगह रहितौ ने हमरा जगह तऽ नाश नहि कऽ दैतियौ तऽ फेर कथी लए। दिन भर उठी सुती गाना न गाब, लइका खेलाब चाहे खाना बनाब। ओ मतलब कि कुछो नहीं करो तोहर काम है ने, धिया पुता के खेलबे हो ने खाना पकबे हो ने, तेना कर ना तू ओकरा जे बिछान पर जे पटका पटकी करै छी ओकरा तऽ उ काम छोड़ कऽ, बुझली कि ने? उ काम छोड़ दही, एकटा भाला ले ओकरा गान में भोकऽ लग, बुझली कि ने? अपने मने काम करतो। जब जब बड़ा दौनी नहीं करते रहे तऽ मालूम न तोरा ओकरा लाठी लऽ कऽ मारे तब घूरे, बुझली कि ने? ओहि ने उ काम नहीं करे हो तऽ बिछान पर ओकरा पटका पटकी कऽ के टाइम पास केला करै छी बेकार में? हैं, ओकरा लाठी लऽ ले आ गान में भोकऽ लग, अपने मने काम करऽ लग तू। के भूले खातिर लबजी रे, खेली दिन रात पबजी रे। अच्छा मतलब कि ओकरा भूले खातिर तू दिन रात पबजी खेले छियै? हैं, तू गलत काम करे छियै, बेकार में अपना आप के नाश करे छियै। तोरा मालूम हो कि नहीं जते नशा छौरी में नहीं है वैसे बेसी नशा पबजी में है, मालूम हो कि नहीं तोरा ई बात? हैं, आ तब जे पबजी खेले ले जाइ छियै आ पबजी खेलते खेलते जे पगला जेबही तब कतऽ? हैं, ऐसे बढ़िया एकटा काम कर न, बकरी जो गोंत लगतौ तऽ लोटा में ओकर गोंत उठा लिहे आ एहिमे चीनी घोर के पी लिहे, बुझली कि नहीं? एके चोटी में छौरी के भूल जेबही। जहिया से बंद भेलै पबजी हमे पागल होय के बेचै छियौ सब्जी गे। तो सब्जी नहीं बेचबी तो कथी करबी से कहता? हैं, देश के प्रधानमंत्री बना दिया हैं कि देश के राष्ट्रपति बना दिया तोरा से कहता? हैं, अरे पागल भऽ के सब्जी नहीं बेचबी तो कथी करबी? पढ़े के टाइम में पढ़नी नहीं लिखली आ खाली पबजी खेले छली ग। हैं, कहै छलै कोनो काम सीख ले तऽ काम नहीं सीखली, अखनी कहै छी पागल भऽ के सब्जी बेचै छियै तऽ नहीं पढ़ल छी नहीं लिखल छियै, नहीं घर के नहीं घाट के, तऽ कथी बना दिया तोरा? हैं, देश के प्रधानमंत्री बना दिया कि नेता बना दिया तोरा? कथी बना दिया से कहना कि स्कूल के मास्टर बना दिया? बुढ़चो दिखाए सब पढ़े बाजी में पबजी खेले छल पबजी, अखन पबजी बंद भेलै तऽ सब्जी नहीं बेचबी तऽ कथी करबी? घंटा पकड़बी तू? अरे का भइले सखी, कौन दुख परेशानी बा हमरा से बतावा न। तोरा कथी कहतो से कहतो? हैं गे, तोरा कथी कहतो मालूम न तोरा? अगर भतार 3टा बियाह कर लेने, बुझली कि न, अलग से ई लगा के चौथी भऽ गेलै तऽ ओकर भतार कहियो ओकरा जोरे रहे, कहियो ओकरा जोरे रहे, कहियो ओकरा जोरे रहे, आ एकरा जोरे रहबे नहि करे, बुझली कि न? अखू तक ई मौगी बाँझे है, बुझली कि न? ओहि तरह एकरा किछु ने किछु फुराइत न रहे, ओहि तरह तोरा कहै ला चाहो कुछो, बुझली कि न? ओकरा से पहिले हम कहि देलियौ। अरे का कहलो सुनो, हमारा दुल्हा में लागल सखी घाटा। गे लबरी मौगी गे, तोरा जे हम कहलियौ ओकर बात नहीं सुनेले तो तू ओकर बात केला सुनली ग? हैं, ओकर बात केला सुनली? आब अखुन जे कहो हमरा दुल्हा में लगले ग घाटा तो तू अपना दुल्हा के दऽ दे ओकरा। हैं, तो अपना दुल्हा के दऽ दे ने ओकरा, बुझली कि न? जब तू सुन लेली ओकर बात, मतलब कि ओकर मदद करे ओकर बात सुनली ना, तो अपन दुल्हा के ओकरा दऽ दही आ दू चारि धिया पुता जन्मा देते ना तो फेर लऽ लिह। ओकर बात सुनेला जाए तखन तऽ कहियो नहीं सुनेला, तोरा तऽ बात नहीं समझ में एलो ग। तो कहियो से जे पर करे ना प्यार भतार खाली पबजी खेलता, कहियो से जे पर करे ना प्यार भतार खाली पबजी खेलता। ओहो मतलब कि से बात है, तोर भतार खाली पबजी खेलैत रहे। हम तऽ कहै छियै भैया 3टा बियाह कऽ लेलहुँ की? ये मतलब कि हम गलत सुन लेली की? ओहि दा न्यूज पर देखलियौ नहि ताहि दुआरे कहलियौ ग। तऽ ओहिके लागि सॉरी, मतलब कथी कहियौ सॉरी तोरा आरके, कोनो बाते नहि। मतलब कि पबजी खेले हो तहिना कर ने, ओकरा लगा के कोनो इलाज करा। एक दिन सार पबजी गेम निकाले वाला आदमी केहन पागल है से खाली पबजी गेम निकालि देने, आदमी दुनिया पागल भए गेलै। किए दुनिया पागल भए गेलै पबजी गेम पर? तऽ अपना भतारी एकटा काम कर ने, टंगरी में जोड़ी बांधि दही आ बिछान पर सुतो नहि रह, बुझली कि नहि? 24 घंटा सुते नहि रह, आ जब जे तो अपन गर्मी लगे भी नहि, ओकरा पबजी के नशा अपने उतरि जेतौ। जब से ले आइल भगवाना कहियो नसल सनाही बिछावाना के, सनाही बिछावाना के। गे गे गे, तोरा हम तखन कथी कहलियो ग? आँय, जे तमन भतार के टांग में जोड़ी बांधि दे आ सेज पर सुता ले, तो अपन गर्मी लगे तो सुधरि जेतो, मतलब कि पबजी के भूते उतरि जेतो, बुझली कि नहि? आ तब जे तमन बात अपन सहेली के सुनबै छियै, आँय, तऽ अपन सहेली के भतार रखे के विचार है? आँय, तऽ अपन सहेली के भतार रखबी जे तऽ अपन सहेली के बात सुनबै छियै? तोरा हम कहबे केलियो जे तमन भतार के टांग में जोड़ी बांधि दे, सेज पर सुता ले, तो अपन गर्मी लगेबी तऽ ठीक भऽ जेतौ। कै हमरा से केहन केहन आदमी ठीक भऽ गेलै, बुझली कि नहि? मतलब केहन केहन आदमी के हम ठीक कर देलहुँ उपाय बता कऽ, आ तोरा उपाय बतेबै छियौ तऽ हमर बात समझमे नहि भेल। तखन तऽ तोरा कहलियौ गो, आ तब बात समझमे नहि भेल। तो बस आइ के लेल एतबे दियौ, मिलै छी नेक्स्ट वीडियो में। अहाँ सबके वीडियो केना लगल से कहू। तऽ अहाँ सबके वीडियो केना लगल? वीडियो नीक लगल तऽ वीडियो पर लाइक कर दियौ, आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब कर दियौ। लाल बटन दबा के, लाल बटन देखाइए तऽ सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटा में, ए सॉरी, मतलब कि बेल आइकन घंटी में दबा कऽ ऑल में सेलेक्ट करू, ताकि कोनो वीडियो अपलोड करबै तऽ सबसे पहिले अहाँ तक पहुँचे। आ वीडियो नीक लगल लाइक कर दियौ यार, आ वीडियो केना लगल नीचा में जाके कमेंट में जरूर बता देब हमरा कि वीडियो केना लगल अहाँ सबके। मालूम है अहाँ सबके दूटा तीनटा वीडियो के लऽ हमरा सब बहुते मेहनत उठा देने छियै, मतलब कि यहाँ सब हमर चैनल में जाके देखियौ, दूटा तीनटा वीडियो लऽ सब बहुते क्वालिटी वीडियो बनबै के प्रयास करै छियै, आ क्वालिटी बनबै के प्रयास करबै। तऽ अहाँ सब चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब करू। अहाँ सब सपोर्ट करबै तब ने गाड़ी बढ़बै। आँय, तऽ अहाँ सब सपोर्ट किया नहि करै छियै? सपोर्ट करू, अरे वीडियो के हर जगह शेयर कर दियौ, फेसबुक और व्हाट्सएप पर हर जगह शेयर कर दियौ। तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय। तो कहियो से जे पर करे ना प्यार, भतार खाली पबजी खेलता।